बिहारमे सिर्फ छठि पाबनि नहि होइ छै, बल्कि आर भी बहुत सारा पाबनि होइ छै। ई वीडियो शेयर करू हुनका सबके जे बिहारके खाली एकेटा पाबनिसँ जानै छथिन आओर हुनका सबके बताउ कि सच्चाइ तऽ ई अछि कि मिथिलामे हर दिन अलग अलग पाबनि मनायल जाइ छै, मधुश्रावणी, कोजगरा, जूड़ शीतल, सामा चकेवा आओर विवाह पंचमी आओर भी। मधुश्रावणी मनायल जाइ छै सुखद नव विवाहित जीवन लए, जाहिमे 13 सँ 15 दिन तक नाग नागिनके पूजा होइ छै आओर कथा सुनायल जाइ छै। आश्विन महीनाके पूर्णिमा रातिमे लक्ष्मी माताके स्वागत होइ छै कोजगरासँ, जाहिमे घर घरमे पान आओर मखान बाँटि कऽ खुशी मनायल। फेर आबै छै मिथिलाके नव वर्ष जूड़ शीतल, जाहिमे बड़का लोकसभ छोट लोकके माथा पर पानि छिड़क कऽ हुनका सबके आशीर्वाद दै छथिन। गणेश चतुर्थीके दिन हाथमे दही आओर फल फूल लऽ कऽ चन्दा मामाके पूजा कयल जाइ छै, जकरा कहल जाइ छै चौड़चन। बात बताउ, ई सब तऽ खाली ट्रेलर छलै, बल्कि सच्चाइ तऽ ई छै कि मिथिलाके संस्कृतिके एक वीडियोमे दर्शाबा मुश्किल बात। आओरो कोनो फेस्टिवलके बारेमे पता अछि तऽ ओहो कमेंटमे जरूर बतायब, ताकि पूरा दुनियाके पता चलि सके कि बिहारमे खाली छठ नहि, बल्कि आओर भी बहुत सारा पाबनि होइ छै।